हमरा हाथ तोड़ के पड़ल कैला है कथी भेलै है देखियौ ना कथी भेलै। हे देखो ना कथी भेलै त पूछबो त करबो कैला सुता गे माय गे माय ओ गे दिया गे केना जुल करे छै बौआ गे माय गे गे दिया गे दिया गे दिया हाथ टाइट भ गेलै गे केना दुन भ गे गेलै माय ये कथी भ गेलै ये उठबो न करी हमरा ये गे दिया गे माय ये पटिया लगे छै रुकु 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 रुकु। हे भगवान कथी भ गेलै झगड़ा करैत रहै छै हल्ला हल्ला करैत रहै छै सुताउ तो ए कथी भेल रे बदल कसमा कथी भेल हो त न कथी के मार मार ले आय सुन ना हां कथी कहै छियौ एकरा कथू भ न त गेलै ए भरला दसई में की भ गेलै ओ भगवान ओ बाप बाप ये my ये कोनो धामी ओझा के बजाउ नहीं है तो कोन धामे भगलू धामी के बजाबा न त बजाइयो जाइयो तो जाउ न मुंह कथी तकै छी बौआ रे बौआ ये हाथ ने उठबै छै बजबो नहीं करै छै ये कथी भेल ए कनिया ये उठाबा न कनी ये दया के हमरा से कहाँ उठै के my गे गे my गे ये my हाँ। किनका बजाइयो न बौआ कथी भेल बजा ना के my गे हाथ नहीं उठै छै नहीं उठै छै कथी भेल गिर पड़ला my गे ये हाथ नहीं उठै छै बजबो नहीं करी my बजबो नहीं करै छै बौआ बाज ना यहाँ से तो मैंने बुझाया my गे ई गोर त ठीक है गो ठीक है भगवान हाथ में तो हमने बुझाया my आय ये दसई के समय कोई कह देलकै ना त जाउ न जल्दी से धामी के बजा के लाउ न उठू न जा जो जाउ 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 हम आबै छियौ तोर चाटे ये अखने तक कते निमन चले हाथ में कथी भ गेल के दैया साफे नहीं उठे ई ठीक है ई ठीक है के my गे my गेलै या खुदरो नहीं घरे गे दैया अब इसलिए हाँ आगे मार के लिए हाँ वही धरफड़ा के लिए गिर पड़ रही है। हाँ अब कितना ही हाथ पे बल दी थी तो बल नहीं लगी। अच्छा ठीक है my गेलिए भक्ता साहब के बजाबा ठीक भ जते। अहाँ स्थिर रहू अस्थिर रहू अस्थिर रहू दैया कथी भ गेलै कतऽ भेटतै घरे है कि नहीं है हे भगवान। या धामी साहब प्रणाम प्रणाम प्रणाम। कथी कथी भेला? बड़ जुलूम भ गेल हमरा बेटा के मन खराब भ गेल। कथी भेला अहाँ बेटा के? हमरा बेटा के मन खराब भ गेल यो सरकार कनी चलू हमरा घरे चलू सरकार चलू। नहीं नहीं अखिंदा तो हमरा बहुत जरूरी है दसई में फुर्सत रहे है। नहीं हो सरकार नहीं जबे तो हमरा बेटा के जुलूम भ जते वही जा कथी भ जते कथी नहीं। बाबा केना होता अखिंदा हम एक आदमी के घरे से एबे करियो। सरकार चलू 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 सर बड़ भीड़ और क दै छी अहाँ सब चलू लू लू चलू चलू जय हो भगवान। अब हमर तो कामे ओतबे है हाँ, हाँ, पर उपकार करे के चलो कहीं तो नहीं तो देखी पड़ते। अहिरा बा रे रे बजर खसुआ रे तोरा कथी लगा मारला हिया आय मारबो नै कैला मारला हिया उ नटंकी करी हौ रे बजर खसुआ रे रे उ नटंकी नहीं करी देखनी छी कथी दूर भ गेली हाथ सुन भ गेली देखी न उठबे नहीं करी आय my गेले भक्ता साहब के बजावा तू मार बैठली तू ठीक कहियो हम देखे नहीं छी उ नटंकी हौ बैठ तू चुपचाप नटंकी देखियो धामी साहब देखियो हमरा बेटा के देखियो न कथी भ गेलै कोई डर जो क देलकै की। समस्या तो गंभीर भ गेल है। कथी भ गेलै? भाषण है वो। जय माता। ए बउआ ए अखन त कुछो नहीं भेलौ ए बहुत कुछ अखन त बाकी हौ। माता माफ कर दो जे कुछ भेलै से। आओ बउआ आओ सेवक कनका हमरा गहबर में चल गेलै आओ कनका भक्ति भाव करलकै आओ तै लागे हमरा सेवक के मारपीट करे घर में बैठ के। ओ महारानी माए गलती भ गेलै क्षमा कर दो। आओ बउआ आओ क्षमा करबै एकरा नहीं हो माता। हे my Bhagwati अब एकरा पूजा त गलती भइए गेलै कोई गलती के एकरा सजाइयो मिल गेलै बकैस दहो क्षमा कर दहो केहनो है त घर वाला है ना। आओ बउआ आओ तू कहै छा आओ छोड़ देबै आओ अखन त ठीक भ जेतै आओ तोरा सबके आओ झिझिया गा के देखाबऽ पड़तौ सुनबी अखन त झिझिया my गा दियौ एगो भजन सुनबह झिझिया के। हां सातो बाहिनिया है भागवता सातो को माराए ए छोटा की बाहिनिया है भागवता बराउदा फालाए दौराला दौराल गेला है भागवता तुम्हारा दुआर है तोहारे भरोसे सातो बनी झिझारी बनैली आई हो सातो बनी झिझारी बनैली आई हो सातो बनी झिझारी परा होइयौ ना सहाय या बोदाबा बालक तोहर कुछियो ना जानै छो सातो बनी झिझारी परा होइयौ ना सहाय या बोदाबा बालक तोहर कुछियो ना जानै छो। बउआ ठीक भ गेलै। जय माता। हे माता हमरा से गलती भ गेलै। आरो अपमान करबी नहीं करबी अपमान। बुझ गेली ना? बुझ गेलियै। हमर शक्ति देख रहली कि नहीं देखली? माता दुनिया में सबसे शक्तिशाली तू ही छा। आइ के बाद में फिर पिटबी? नहीं अब हम नहीं पिटबे। अब झिझिया खेलत जाते भी भेलू। हाँ चौथी झिझिया खेला। आओ बउआ आओ आइ दसई के दिन में आओ कहने जाइ छी आओ कतौ केकरो बाल गोपाल आओ हमर भजन गबैत रहतै आओ कतौ ने तू अपमान करिहे। बड़ा जय नहीं करबे अपमान। बड़ा जय गंगा जय गंगा जय गंगा जय गंगा जय गंगा जय गंगा। ले बउआ हम जाइ छियौ। ठीक है जय हो रक्षा करन जय हो महारानी my. सब ठीक जाय भी जाय जय माता। देखली माय कही हम अहाँ झिझिया के अपमान नहीं करू। हम सब भगवती के सेवा के लेल जाइ छी हुनका खुश करे के लेल जाइ छी त अहाँ के बेटा बुझे। आ देखियौ my. हां हे गोर लग छियौ ओइ के लागि क्षमा कर दे। हे अहूँ क्षमा कर दो। आ माता क्षमा कर देलको न त भ गेलै ओनाहिते धिया पुता से गलती होइबे करे। आइ से अहूँ चलू। नहीं झिझिया में बहुत शक्ति है ओना हम कैला ओना करै छली से बुझै छी। हाँ अखन त आइ काल्हि केहन धुन झिझिया सब आयल है। फोकस कर झिझिया पर तो कथी कथी डीजे गीत सब बजैत रहै छै। तऽ हम सब ओहन पर करै छियै। माय कथी कहल की ओहन झिझिया पर गबै छी हम सब। सब ओहने कहबै छी ने। पारंपरिक जे है से करबै कि डीजे फीजे वाला पर नाच करबै? हमरा ओ सब अबैया गाबे, हमरा इहे अबैया गाबे, भजन भाव गाबै छी कि भऽ गेलै। ऐसे हमहूँ चलू। हाँ होते जहिया देखियो हो के होते ऐसे हमहूँ जेबै। महारानी माय साक्षात रहै छै झिझिया में। जय हे माता, जय भगवती माय, सबके कल्याण करो, हमरो कल्याण करो।